नव पोथी एहि बेर 2022मे प्रकाशित भेल पल्लवी प्रकाशन निर्मली बेरमासँ। एहिके कविता मैथिली कविताके रचयिता छथि अच्छेलाल शास्त्री जी, वयोवृद्ध 64 वर्षीय कवि। हिनकासँ हमरा पुरान परिचय यऽ। सगर राति दीप जरय कथा गोष्ठीमे हिनका पुस्तकके 3 मास पहिले लोकार्पण भेल छल जहुरीमे। तऽ ओहि हिनकर जे नव किताब यऽ सुनू देखू करू विचार, एहि सुनू देखू करू विचार पोथीसँ एकटा पाठ शीर्षक अछि पर्यावरण पुकारि रहल अछि। पर्यावरण पुकारि रहल अछि कविताके किछु पाँति हम अपन निवास नवाघर गाममे प्रस्तुत कऽ रहलहुँ हँ। लालदेव कामत, नमस्कार। चहु दिस पर्यावरण देखू पुकारि रहल अछि, चहु दिस पर्यावरण देखू पुकारि रहल अछि, बढ़ल प्रदूषण दसो दिस ललकारि रहल अछि, बढ़ल प्रदूषण दसो दिस ललकारि रहल अछि। जीवाश्म ईंधनके जन जखन जरि रहल अछि, अपने पैर पर अपने कुरहरि मारि रहल अछि, अपने पैर पर अपने कुरहरि मारि रहल अछि। हरियर मोटगर झमटगर गाछ जगक रक्षक, आ देखू तकरे नाश करैत मनुख बनल भक्षक। अपने स्वार्थ लेल जखन भेलहुँ बेहाल, पर्यावरण भगवानके की कऽ रहल हाल। रौदी दाही असंतुलन बरखा साले साल, सुखी सुखि सिकुड़ि रहल अछि चौड़गर नदी नाल। प्रकृति प्रदत्त नहि रहि गेल अखन शुद्ध आहार, प्रकृति प्रदत्त नहि रहि गेल अखन शुद्ध आहार। संयम समय नियम तप घटल मानवीय व्यवहार। दिन दिन बढ़ि रहल अछि, दिन दिन बढ़ि रहल अछि पर्यावरण पर खतरा। भौतिक सुख लेल कियो देख रहल पतरा, भौतिक सुख लेल कियो देख रहल पतरा, देख रहल पतरा। झंझट नित्य रोग लोकके अति बढ़ि रहल अछि, पर्यावरण युक्त सवारी पर तखनो चढ़ि रहल अछि, तखनो चढ़ि रहल अछि। हाथी घोड़ा बड़द गाड़ी रथ सवारी छल, पंचगव्य पियोग कृषक खेती बाड़ी छल। ध्वनि प्रदूषण हिनके दूर जाइत आवाज, ध्वनि प्रदूषण हिनके दूर जाइत आवाज। शुद्ध हवा शुद्ध दूध दही घी फल भरपूर स्वराज। धरती पर बढ़ि रहल जनसंख्याके भार, धरती पर बढ़ि रहल जनसंख्याके भार। बढ़ै कंद साग बाग पशु पंछी जलगार। ओजन परत ओजन परत भू कवच भऽ रहल अछि कमजोर, ओजन परत भू कवच भऽ रहल अछि कमजोर। 1985 भेल छल जगत भरिमे शोर, 1985 भेल छल जगत शोर। विकास विनाश मनुक्खक आदत नहि सुधरि रहल अछि, विकास विनाश मनुक्खक आदत नहि सुधरि रहल अछि। चहु दिस देखू पर्यावरण पुकारि रहल अछि, पर्यावरण पुकारि रहल अछि।